रूप का बड़ा गुरूर था मुझ पर, अंग का बड़ा गुमाने। अरे इसी रूप के कारण पड़ गई मुश्किल में मेरी जान। गदैया गदैया सज धज के तैयार भऽ गेलियै हँ। आ हमर जे यरबा भतरबा सब इंतजारी में होतै जे ढोरिया कुमारी कब आएगी आ या हमसे बात करेगी। ताहि दुआरे हम यरबा खातिर सज रहली हन आ बाजि रहली हन। दुनिया में कथी है? ए उड़ाले मोजी बबनी हो हो कि उड़ाले मौज बबनी कि जब तक जबनिया उड़ाले मौज बबनी कि जब तक जबनिया उड़ाले मौज बबनी। जब तक जवानी है तो खुल के रोमांस करे के चाही, आय नहीं तो जवानी ढल जेतै तो कोन काज के रहतै, कोन काज के। ताहि दुआरे हम जे है छाड़ मार कऽ रहल छी। काजर लगा कऽ, लिपस्टिक लगा कऽ, आय चेहरा के फेसियल करा कऽ, पूरा जे है चकाचक में छी, चकाचक में। अरे हमर यरवा भेलै कोतवलवा हे हे, अरे हमर यरवा भेलै कोतवलवा हम तऽ नंगटे नचबै ना। हमर यरवा भेलै कोतवलवा हम तऽ नंगटे नचबै ना। हमर भतरमा भेलै कोतवलवा। एकटा बॉय फ्रेंड नहीं है हमरा, हमरा जे है कम से कम 10-12 गो बॉय फ्रेंड सब है। आ 10 गो 12 गो बॉय फ्रेंड के बीच में एक गो हम छियै का नृत्यांगना ढोरिया कुमारी। हाँ हाँ मैं तैयार हो गई हूँ आ मैं जाती हूँ का अपना बॉय फ्रेंड से मिलने के लिए, किया कि टाइम बहुते हो गया। हाँ फुदकना बॉय फ्रेंड हमको 5 बजे बुलाया था गाछी में। ये बहिन की ये बहिन कहलहुँ पहिले जे 20 रुपया में एबरो बनाबै छलै से 40 रुपया भऽ गेलै, आ जे 100 200 में फेसियल करै छलै से 500 रुपया के फेसियल भऽ गेलै। ये आ ये ई बात कते अहाँ महंगा सहिए भऽ कहै छियै। गेलै। अरे साथी जिएंगे साथ मरेंगे, होंगे ना हम एक दूजे से जुदा, के दो ये जमाने में। टूट गेलै चूड़ी ई तऽ चकारे कलैया लपल वाली के घरवाला के आवाज है। कलैया में ये। बड़ा मजा आवे रजैया में, अरे बड़ा मजा आवे रजैया में। ये क्या है ये देखियो ये मर्दावा हो के मौगी वाला भेष पकड़ ले है। आ मौगी वाला भेष पकड़े देख छौरा के जरे जेना करे छै तेना मौगी ने कोनो मर्दावा के जोर करे लाज शरम तेना धो लाज के शरम पी। धो के पी गेल है ये। कोर फुटा बजल सुनू ना, खसबा। एना नहीं हैत। हाँ। एकरा कनिया के सबटा बात कहू तकर बाद एकर कनिया विश्वास करतै। ई बात अहाँ सहिए कहै छी ने तऽ गाँव घर के मर्दावा सब मौगी के छोड़ के मर्दबे जरे ना करे लगतै। हाँ, चलू जाइ छी कोई एकरा घर चलू वाली। डार्लिंग हाँ टाइम बहुत हो गया, अभी हमको जाने दीजिए, नहीं। मैं फिर कल मिलूंगी। नहीं। बाजार में कते महग सब्जी साग भऽ गेलै। टमाटर मलौलियै तऽ मलकै 80 रुपये किलो, आ कोबी मंगल मलौलियै तऽ 150 रुपये किलो। गे दाइ गे दाइ, ई हमर सिंगार ओतऽ फेकल कतऽ छियै यै? सुनै छियै ई सबटी है मर्दाबे सबटी सामान केलकै, तते महग है सिंगार से कुछ कहू के ने। आ सबटी के देखी देखी लिपस्टिक सेनूर टिकली चुट्टा फुट्टा सब चीज है फेंक देने। ई लिपस्टिक और सेनूर और कऽ कऽ ई गेलै तऽ गेलै कतऽ, हमरा कुछ नहीं समझ अबैया। जहाँ कीनू हम कोनो सामान कीन के लाबू हमरा से पहले मुनसा लेप ले लेप ले, जब एक छोरा मुनसा के देखबै ला हम जाइ छी, हमरा बुझाइए मुनसा कुछ करऽ पड़तै हमरा। हम सामान कीनैत कीनैत तबाह भऽ गेली ग, ओकरा लगबैत लगबैत तबाह नहि भेलै ग, कुछ समझ नहि अबैया गेलै तऽ गेलै कतऽ। अब अपना मायके हम फोन कऽ कऽ सबटी बात हम बतबै छी। हाँ ये बामा पुराल दीदी कैसन दिन जमाना भे गेलै ये, सही ई कोनो छिच्छा बिच्छा। ये बेला चकला पुराल दीदी, ये बेला चकला पुराल दीदी की भेल? कहाँ छथिन? ये घरे की में नहीं घुसल भेल से रहथिन। पूछू ना। गेदैया गेदैया ये आइए अहाँ के घर वाला केहन है ये? की भेलै? हमर सबके साँझ ऐसा रहते रह ना तऽ हम सब घर से मार के भगा पछिला दिन आबै छलियै बाजार से, ब्यूटी पार्लर गेल छलियै। गदा गदा गाछी जे खेलरा गाछी है, ओही गाछी में एगो सुटका छौरा छल अहाँके घर वाला। की मर्दावा मौगी बतिया त रोमांस कर से अहाँके घर ओ वाला। छौरा के साथे जे देखली बहिन, की कहू, ओना के लोग साइयो गाँव में नहीं करे है। भर पाजा के छौरा के पकड़ के आ रोमांस करे छलक। आइए अही छियै जे ओकरा पर छियै। हमरा सबके जे से एना करते रह त मार एर से, मार एर से भरता बना देतियै रह हम। हाँ दीदी, ई देखलखिन गा? ये अहाँके झूठ बुझाइ है? हम लोची, हम लबरी आय जे झूठ बाजब? अरे हम झूठ बोलै छी, एकरा से पुछियौ। कहै छी, ई बात सच कहै छी। अहाँके घर वाला के देख देख कऽ पूरा गांव के छोरा मर्दा बिगड़ जेतै। एला अहाँ अपना घर ला किया नहीं समझाबै ये छी? बहिन, एने सुनू। हाँ। कहली, अगर ई घर वाला के छिच्छा रहत, आवे वाला समय में बड़ा खराबी करत। आइ अहाँके से एना कैलक, काल्हो के धिया पुता होत, ओकरे असर न धिया पुता पर पड़तै। ये दीदी, हम बड़ समझाबै छियै ओकरा, बड़ समझाबै छियै, ई मानबे नहि करै। मौगिया बा मानबे नहि करै अच्छा छै। ठीक छै, नहीं समझै है तऽ अपना माय के फोन करियौ आ सब बात माय के कहियौ। की पता माय आयत तऽ समझायत बुझायत, तऽ कहीं सही भऽ जाय अहाँके से। हाँ, सही बात अहाँ कहै छी। ई हमरा से नहि सही हेतै ने, हमरा माय से तऽ सही हेतै ने। अरे ओहो से नहीं होतै तऽ छोड़ि देबै हम सएह के, दोसर बियाह कऽ लेब। अरे दुनिया में लड़का के कमी छै? एक पर एक सुंदर लड़का मिल जेतै। ठीक है। आइए बाबा पुराल दीदी, आ रंग बिरंग के दिल्ली बम्बे में काम होइ छै, उ काम नहि करतै? आइए अइ छत पर मर्दावा लेकिन सब मर्दावा सब हो के काम मर्दावा में इश्क लड़ाबै, ई कोन बात भेलै ये? की कहियनि दीदी, हम की कहियनि? जे शौक सिंगार ई हिनका करे के चाही, ओ शौक सिंगार हिनकर घर वाला कऽ हमरा के तऽ उ देबै। देहा में नहि भीड़ै छै। राति के सुत लागै छै, उ देहा में नहि भीड़ै छै। ये की ओने बात मुँह घुरा के सुति रहै छै। हाँ, आ दोसर छौड़ा के साथ चिपकै ला जाइ है। आब हम एगो बात कहै छी, सुंदर ये कनी दीदी, देखे में लगै छै, जाइ नीक छै हमरा लगै। सबके बहुत काम काज है, साँझ पड़ि गेल, कहलहुँ भनसा करे हाँ, के। चल। ठीक छै। दीदी। ठीक छै। गे माय, गे माय, गे देख देख देख। देखी। गे या। देखलिए यह छौड़ा के साथे आय। अब अही कहियो, ई सब बच्चे ई सब अच्छा है अहाँ के गे संगे? दाइ, गे दाइ, ये कोढ़ी बा कोढ़ फूटा कोनो छौरी के जना घर में घुसौ गे। रुकू दीदी, रुकू। अब हम सब जाइ छी, हम सब नहीं रुकब। चलू ने छतरपुर वाली, चल। गे दैया, गे दैया, ई छिछा बिछा मर्दाबा के रहतै, ई मर्दाबा के चल फूटा गे के नहीं जान। बेला चकला पुरवाली, एहि मर्दा के घर से निकालू कोन फूटा बजर खसुआ के। घर से खोल, खोलू ना। देखो दीदी, खोलबे ना करै छै घर। ए खोलती ना घर। ये बात खिचाइ देबौ हम। तू या ना मर्दाबा, ये घर खोलू ना। हैं? हम नहीं खोलबौ। ये अहाँ एने आउ दीदी, एने आउ। की कहू? हम अपना अहाँ अपना माय के फोन कलिया? हाँ, केलिए। कहाँ एले अखनी तक? एकर जेहन छिछा बिछाई भाईजी के से बात नहीं माने वाला है केकरो। हम जाइ छी, हमरा माल जाल है दुगो। आहे माय के फोन क के बोला, एकरा समझाओ बुझाओ, न त आगे चल के आरो खतरनाक काम करे लागल। क्या ने गेलै, कतऽ सटि गेलै है बुढ़िया, जल्दी नहीं अबै है। गेदाइ गेदाइ, कोन एहन जरूरी बात भऽ गेलै जे हमरा बेटी एकाएक फोन कऽ के बजेलक? आँय, आब जाइ छियै, तकर बादे पता चलतै। दाइ छै गे, गे दाइ। हाँ माय। जा गे, कान किया रहल छ गे? आँय बेटी। गोर लागै छी। आ निके रह, निके रह। ले, की भेलौ गे? किया एना कानै छी तू? आँय? हमरा दुख पड़ि गेलै। दुख दुख पड़ि- कानै छियै बस। गे, कोन एहन दुख भऽ गेलौ तोरा? आँय, की भेलौ गे? कहना के खोलि के, माय के नहि बतेबही? आँय? तोहे तक हमर दिल के बात समझै छै। तोहर जमाय जे हो, एक नंबर के मौगिया बा, एक नंबर के मौगिया बा। किया गे? पाहुन अखन तक मौगी वाला धर्रा नहि नहीं छोड़लकौ? सिखलकै, आइ तऽ हद्दे पार कऽ देलकै। बुझी मौगी वाला धर्रा धनिया हो अखन तक। हाँ, आ जब सुनबी तऽ दाइ देखी तोरा की नहि हेतौ। घर में देखी ना, एगो छौड़ा के है, दुनू प्राणी जकाँ सुतल है, घर ढकने छौड़ा के लऽ कऽ। बुझहक तऽ आँय? हाँ। बुझहक, आ इहे कारण एक बार हम पंचायती बैसेने छलियै, कहलकै पंचायती में जे हम छोड़ि देबै माय, आब हम एहन काज नहि करबै। हमरा गाँव के मौगियो रहे उलहन दै ले। आ बुझहक तऽ कते बड़का हिम्मत आय वाला बात। मन करे हम मरि जाओ, नहीं रहू। कहाँ छ तू? कहाँ घर में छै, देखी ना। पाहुन कहाँ छ तू? पाहुन छी यो, यो पाहुन। डार्लिंग। हाँ। इसी तरह आप हमसे मिल मिल मिलती मिलिए मुझे जी। क्योंकि आपसे नहीं मिलते हैं ना तो हमको जो है ठीक नहीं लगता है। पाहुन छी यो, यो पाहुन। देखी। गदैया गदैया, कोढ़ी बा, कोढ़ देखा। फूटा के देखी कनी। ई के है गे ई छोड़ा गे? ई सराधुआ मुड़ी मचरुआ क्या निकले के छै? हमरा घर से निकल। बुझल। निकल हमरा घर से। हाय। हमरा अभी धरौ ना लकबा धरौ ना निकाल निकाल मार पेन के आयल निकाल। बियाह क के आयल भागला कि नहीं भागला भागला कि नहीं कपार जरुआ सब नहीं तू रे करही बा मुंह या तोरा के झपड़ा अयो, चुप नगर की रानी हुई किसको दूं अया मैया के अया मैया आया के मैया आया मैया जे करै छियै ई सब नीक लागैया अहाँके बात नीक लागै आयो जे शौक सिंगार हमरा बेटी के करे के चाही आ से शौक सिंगार अहाँ करै छियै ई कते खराब वाला बात छै नहि, पहिले जे मर्दबा बनि कऽ छली कऽ तऽ हमरा कोइ छड़ा मर्दबा नहि पूछै छल कऽ आ जहिया से सिंहार पेटार मे रहे लगली हन तहिया से जे हे माय की कहै छथिन कऽ 20 20 गो हमर बुआई फ्रेंड है कऽ बुझब तऽ। भरि दिन फोन पर लागल रहै छै कऽ मर्दाबा के एक अपने boyfriend cup मे रहतै। रहै छियै एक अपने कप मे छौरी है छौरी है मर्दाबा के कतऽ सुनलियै हन कतऽ सुनलियै अहाँ मर्दाबा के बॉयफ्रेंड रहै आँय तऽ मौगिया के शौक है कऽ है, हमरा चुप। शौक नहि है चुप रहू अहाँ हैं? एहन छिचा बिचा के याद राखबै अहाँ यौ एक बेर पंचायती बैसल हँ तऽ अहाँ कान पकड़ के कहलियै मैं आइ तारीख के बाद हम एहन काज नहि करबै हैं? आ तैयो अहाँ ई काज करे लगलियै नहीं छोटे पर पाइन देखियौ ई अहाँके बेटी जे हमरा नहि नीक लगै है कऽ बुझलियै यो कथी है हमरा बेटी में खराबी यौ हमरा जे छड़ा चरठा सब जे गाँव घरमे रहै है कऽ ऐं ई 15 बरस 20 बरस के छड़ा सब से हमरा बड़ पसन्द देख अहाँ तऽ ओ 12 13 गो है आ यौ छौड़ा से एते इंटरेस्ट राखै छियै हैं? अहाँके परिवार यऽ परिवार के देख रेख नहि करबै आ छौड़ा साथे मिले जुले ला जेबै ओ प्यार करै है ने हमरा है कथी प्यार करै है यौ दिल खोलि कऽ कथी दिल खोल के प्यार करै है हैं? कना बुझे से ना प्यार करियो प्यार के कारण एखन तक हमरा बेटी के धिया पुता नहि एकोटा भेल हैं? हर हमेशा यहाँ छौड़ा ई मर्दाना छौड़ा जे मेला हमरा में संगे में घुसिया छलै घर में से कहलकै की मेला में जे आपको मैं गोलगप्पा खियाऊंगी बर्गर खियाऊंगी आ हाँ तऽ उएह गोलगप्पा खिबैत खिबैत छौड़ा सब एक दिन पेट में गोला कऽ देत तब लैत रहब तऽ की भऽ जेतै की भऽ जेतै की भऽ- मर्दबा धिया पुता नहि जन्मबै है आँय? गेतैया गेतैया देखै जा कता सुन लिए मर्दा धिया पुता जन्मावे है कता सुन लिए या एकरा की कहै के मतलब है से कहू कहै के मतलब ई है ई मौगी वाला छिछा बिछा बदलबै कि नहि बदलबै बदलबै कि नहि केना के बदलबै का एहिमे हमरा जे कनिको भीड़ नहि उठाबे पड़ै है का अच्छा। हैं, ओ 20 रुपया के काजर लिपस्टिक लऽ अबै छी लिपस्टिक काजर कऽ लै छी आ बस छमा छमन कऽ के जे चलि अबै छै छह से 20 गो पिछाड़ी पड़ि जाइ है हाँ तऽ उ सब केला से दिन गुजर कटि जाए चल जेते हां आयो तऽ कथी परिवार के तऽ यानी कथी तऽ करियै? परिवार के देख रेख नहि करबै ओकरा लग में नहि बैठबै तऽ उ परिवार केना रहत अहाँ पर समझाबी कनी ओकरा तू केना रहत कहू अहाँ ये तरह खेला के दिक्कत होइ है का है। मोटा वाला चाउर खेनाइए पिनाइए से होइ है। आँय? गहूम अबै है ताहिमे कमी कोन है के बात कोन कमी है खेनाइए पिनाइए से होइए यौ आँय? कि एक औरत के जे सपना रहे जे शौक रहे उ शौक पूरे नहि हेतै तऽ फेर की अहाँके नंग रहि के करतै आँय? की करतै यौ कुछो भऽ जेतै हम अपन चाय चलन नहि सुधारे वाला छी तऽ ठीक छै हाँ। दाइ हां मैं तू अपन कपड़ा लत्ता ले आ चल हमरा साथे ठीक छै चल ठीक छै हम आइ नहीं मर्दाबा रहै नहीं छियै रहै। पूजा पर नहीं रहै छियै हम जा सही जा बात जा माई की कहलखिन तू हमरा तऽ रही है आ नहि हेतौ तऽ हम दोसर विवाह कर कऽ देबौ हे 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 जे एते रुपैआ आठ सासु में हे रुपैआ गोर लगै खर्चा छियनि कऽ एहन काज नहि करतथिन हमर घर बिलटि जायत बिलटि जायत, बिलटि जायत। जाओ हे हे ई ई कोन काज कऽ रहल छियै क कोन काज कर रहल छियै नीक काज कर रहल छियै घर छोड़ि कऽ चलि जेबै तऽ घर हरि जेतै जब अहाँ ई बुते अहाँके श्याम बिलटि जायत छोरा मुसा घर में ढुका लेब ढुका लेब छोरा के घर में नहि घुसेबै नहि घुसेबै अहाँ क्रिया खा कहै छी सासु में आइ के बाद हम छड़ा मर्दाबाद साइड घाट नहि रखबै ए, चुप। हाँ आ मौगी वाला चारो चना हटा देबै हम हाँ हटा देबै बाबू क्रिया खोइ छी कऽ आइ काल्हि के बाद एहन गलती नहि ने करबै नहि नहि करबै हम देखू पाहुन पर परिवार के लिए हन तऽ ओकरा जे नीक जकाँ देख रेख नहि करबै ओकरा जे सपना रहतै से सपना पूरा नहि करबै आँय तऽ ओ किन्नो रहि सकैया परिवार अहाँ ने से तऽ सहिए कहै छै कि पोता सब खाली जे है पटिया लेलक आ आइ तक हमरा गिफ्टो नहि देलक आब बुझियौ तऽ मोबाइल में रिचार्जो नहि करा देलक बिना आ लोक- मतलब के आशिक सब आ है कऽ। झूठो में लोक सब आबै है कनु उलहन उपराग दै लए कते लज्जा वाला बात छै आँय? कत मरे कि दूगो अयौ लेडीज नैहर आ सासुर अहाँ घिना के राखि देलियै आँय? ताहि दुआरे माय हिनकर क्रिया खा कऽ कहै छनि कि आइ के बाद हम शिक्षा दीक्षा ई जे है के मौगी वाला सब हटा देबै हम कोनो बॉयफ्रेंड नहि रखबै हम नहीं रहबो ओकरा पर आब हम दाइ हे भरोसा रख राखू ने हम जे कहै छी से आब हम ई सब काम दाइ। छोड़ि देबै हाँ, छोड़ि माय। देबै। कहलियै जे भेलै से भेलै बातके गन खा बुझलक नहि आ पाहुनके डरेलियै धमकेलियै आब हमरा बुझाइए एहन गलती नहि करता पाहुन ठीक छै हाँ। जब तू एक बाजी कहै छी तऽ एक चांस एकरा और दै छियै हाँ। सुधरै के जा जा बेग तेग राख पाहुन हाँ तऽ हम चलै छी तब की एहन गलती नहि करब आब। नहि। हँ। ई गलती कहलियै हम नहि माय करबै। आब एलही तऽ आइ रहि जो ने, काल्हि खुना चलि जा, खाना पीना बनबै छी। नहि जाइ। हँ माय, आ रहतथिन आ तऽ राति पड़ि गेलनि का, गाड़ियो घोड़ा नहि मिलतनि हिनका। नहि खाना तऽ हम बनबै हम छी। चढ़े चढ़े चलि जा, पैदले चलि जा। की कहै छी? बुझियौ। ओ तऽ बकरी डिरियाइत रहै, गाय दुहबै के से आय अखन तक दुहेलहुँ नहि। माय तोरा कहै छौ बकरी उकटा जा तऽ केना तू उकटाबै छी? जा दियौ, जा चलै दियौ। छै दाइ। जिद नहि करियौ, हमरा जिद लेट नहि। नहि। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब केहन हमर जमाए छिछा बिछा रखने छलै। आइयो मर्द भऽ कऽ मौगीवला छिछा बिछा रखतै नीक लगतै? आँय, मौगीवला मेकअप तेकअप कऽ कऽ आ छौड़ा आर से बेसी साइट घाटि केने रहै छलै। आँय, छौड़ा आर से बेसी साइट घाटि, परिवार दिस नहि ताकै। आँय, एना करैके चाही? एना किन्नो नहि करैके चाही। आइयो ई तऽ उएह बात भऽ गेलै, लैका लैकेमे मनाइ ले हनीमून, नया कानून भऽ गेल।